ना रे। बाबू नहीं रुकबे। बुझक बुझक, कहै छै रुकै ला तऽ कहै हम नहि रुकबो। आँय, हम नहीं रुकबे। नहि रुकबे, पकड़ि के कनिया जाय हम खो देबो हम। नहीं नहीं। मारियो एके कौनी में सज फसिन है के देबी तू, है के देबी। हाँ, तू जे भागल घुरे छी से किया रे, किया भागल घुरे छी? हमरा हमरा नहीं मन लागैए। नहि मन लागै हौ, नहि मन लागै हौ। अरे तोहर बियाह केना केना कऽ कऽ ठकि फुसला कऽ केलहुँ हन, आ तब तू कनिया लग नहि रहै छीही आ भागल घुरै छी से किया? हमरा कनिया लग नहि मन लागैए। कनिया लग नहि मन लागै छौ? आँय, अरे केना केना कऽ कऽ तोहर बियाह केलहुँ हन, कतेक ठकि फुसला कऽ तोरा से बियाह करबा देलियौ, कहलियै तोहर दिन दुनिया बढ़िआँ से कटतौ, आ से तू एना भागल घुरै छी? आँय, हमरा गोली खेले में मन लागे। गोली खेले में नीक मन लागे छौ? गोली खेले में मन लागे छौ? अरे जे खेला खेले के छलो से तो बचपन में खेलबे केले। आँय, अब कनिया नंग हंसबी बस बजबी नहीं तो कनिया बेचारी की सोचते? आँय, दिन समय खराब छै। आँय, की हेतै रे? बैट बॉल सब खेले में मन लागे। बाप रे बाप, मन होइया ईटा लऽ के कपार फोड़ि लेतौ, अपने अपने कपार फोड़ि लेतौ। हे भगवान, हे दाता दिनकर, हमरा दैये के चला तऽ कोनो नीक बेटा देता की आकल बाकल कपार में सटि देला। आँय, चल अंगना। हे भगवान, केहन घर में हमर बियाह भऽ गेल से नहि जाय। गरीब छै ओहि ला हमरा चिंता कनिको नहि यऽ। टेंशन भऽ रहल है तऽ अपन दुल्हा ला 5 मिनट हमरा ला बैसै नहि छथिन, कनिको समय नहि दै छथिन हमरा। हमरा तऽ ई समझमे नहि अबै है केना जे करतै हमर दुल्हा, तऽ फिर हम एहि घरमे कोना रहबै। उठलखिन और भागि गेलखिन हमरा लग, और बाबूजी गेलन हुनका पीछे पीछे खिहारे ला। कब तक खिहार खिहार के लाइफ को हमरा पास रखते? ई समझ तो हुनका रहवा के चाही ना कि नहीं नवेली दुल्हन घर में अला, हुनका समय दू, हुनका पास रहो। केकरा से बोलबे बतियेबे हम, कोना हमरा नीक लगते है घर में से नहीं हमरा समझ में अबे केना दिन दुनिया काट। जब नए नए में ई हाल हा तो और पुरान होबे तो की हाल होते हमर, तैला टेंशन भऽ रहल है। खाना बना दै छी, बड़की दीदी के कनी मदद होते। जा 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 कनिया, अहाँ किया चूल्हा लग बैठ गेलियै? बुझौ अखन हम छियै काम काज करेला। आँय, अखन अहाँके जरूरी नहि छै। बुझब तऽ अखन हाथके मेहदियो नहि छुटलै है। लेकिन दीदी, शादी कऽ के तऽ हमहूँ एहि घरमे एलियै ना, अब हमहूँ एहि घरके छोटी बहू छियै, तऽ काम काज करनाइ तऽ हमरो फर्ज बनै छै। बुझक अखन कोनो जरूरी नहि छै काम काज करे के। हम अखन बर दियादनी अहाँ के छै काम करेला, बुझलिए ना? आ नया कनिया मनिया चूल्हा लग बैसते तऽ केहन लगतै? नहीं नीक लगतै। बर दियादनी के मदद करबे, काम धंधा जल्दी होते दुनू दियादनी जब मिलके करबे तऽ। अरे हम बुझलिए छोटी बहू, अहाँ एहि घर के लक्ष्मी छियै आ छोटकी पुतहु छियै, ताहि दुआरे अहाँके कोनो काज करे के जरूरी नहि छै। अकेले नहि नीक लागै छै बैसल घर में। अरे नहि नीक लागै छै तऽ की भऽ गेलै, अपन छोटका देवर छथिन ना? आँय? हुनका बारे में तो बाते नहीं करो तू, बाबूजी गेलखिन हन हुनका पीछे। चल चल सब। आब जे अंगना से कतौ निकलला तऽ सोझे सगर दे हम फोड़ि देब, हम सगर दे फोड़ि देब। जा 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 जा, छोटकी कनिया खाना नंग बैसल है कर, आँय, एकरा किया बड़की बैसे देलियै यहाँ चूल्हा में? बाबूजी, हम तऽ मना केलिए है कनिया के, अब कनिया हमर बात नहीं माने छथिन तऽ हम की करिए? अब इएह कहथिन। बुझक अखन नया नवतार छलै, अखन रमतै गमतै तकर बाद ने कोनो काम करतै ये। आँय, अखन ते से जे चूल्हा लग बैसल रहतै, हाथ पैर झरकेतै तऽ केहन नीक लागत। हमहूँ कहलियै कि अखन हम छी काज काम करेला, तऽ कहलकै नहीं दीदी हम हिनका साथे हाथ बटबैबन। आब कहथिन हमर गलती है। नहीं नहीं नहीं, नहीं। कनिया अहाँ उठू, अहाँ उठू। जाओ कनिया जाओ। अरे अखन की चूल्हा लग अहाँ बैस गेलहुँ? आउ आ जाउ, एहि छौड़ा के अपने खुट्टा में एकरा बान्हि के राखब, कतौ निकलै नहि देब, बुझलहुँ? बाबूजी, कोना हम बान्हि के रखिए? हिनकर बेटा तऽ हमरा लग से भागे छथिन। की कहै छी कनिया? बाबू, हमरा डर लगैए। अरे डर लागे दैत भूत है रे कनिया रे दैत भूत है जे तोरा खा जतौ हैं डर लागैया कनिया की बताबू एकरा बारेमे की बताबू जब ई छोट छिन छलै तऽ एकर माय गुजरि गेलै अब बुझिते छियै बिना मायके बच्चा केहन होइ छै आँय? ढलेल भऽ गेलै छौड़ा हम कते देखभाल करियै मर्द भऽ कऽ अपन एकरा देखियै कि हम खेती बाड़ी देखियै माल जाल देखियै जे कि घरसँ बाहर चलि जाइ छलियै तऽ ई गाँव घरके छौड़ाके साथे गोली टीप खेलै लए चलि जाइ छलै आ उएहमे ढहलेल भऽ गेलै तब किछु दिनके बाद हम अपना बड़का बेटाके बियाह केलहुँ बड़की पुतहु आयल तकर बाद कनैतो ई एकरा सुधारलक नहि तऽ साफे नहि एकरा सुधि बुधि जेना लागै छलै सभटा हरा गेलै ढलेल जकाँ करै ई तऽ एखन किछु बुझबो करैए पहिले नहि किछु बुझै ताहि दुआरे कनिया अहाँ तऽ पढ़ल लिखल छी अहाँ तऽ संस्कारी छी अहें ही हमरा बेटाके सम्हारि सकै छी आ बुझा समझा सकै छी। ठीक छै बाबूजी, हम अपना भरि पूरा कोशिश करबै। हँ कनिया, एकरा लऽ जाउ, लऽ जाउ घरमे, जाउ जाउ, एखन बैसू गऽ, जाउ। नहि नहि जे ले कि नहि भाइ, चल चल। चलू ना। लोक बियाह करै लए लोक तरसैया, एकरा बियाह भऽ गेलै तऽ बहु नंग नहि जायब, नहि जायब, नहि जायब। केने रहता कनिया? हाँ बाबू। कहलहुँ नाश्ता पानी बना के देलियै दुल्हिन के? कहाँ बना के देलिए। नहि देलियै? नहीं। बुझा बुझा आइए, खेतै पीतै तब ने हुबगर हेतै। आँय, अखन टा से ओकरा नाश्ता पानी बंद कऽ देने छियै अहाँ सब। खीरे बना के दियौ ने, खेतै, दियौ ने। ठीक छै बाबूजी, हम खीर बना दै छियै कनिया ला, आ बना के दऽ दै छियै। हाँ, छोटी बहू के खियाओ खियाओ, खेतै पीतै तब ने हुबगर हेतै। ये आ हम कनि आबै छी बथानी पर से माल जाल के देखने। अच्छा ठीक है, जा तू। हाँ हाँ, दियौ नाश्ता सब बना के कनिया के दियौ। ट्रेन चले छुक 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 छुक, चले चले छुक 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 छुक। हे भगवान, एते समझौला के बाद भी हिनका समझ में नहीं आवे छै। देखे छ, हम एतऽ बैसल छी चिक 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 और ओतऽ बच्चा जी का खेला रहल छथिन। चिक चिक, ए उनट गेलै, चले उनट गेलै, उनट गेलै। केना के दुल्हा साथे अपन जिंदगी हम बितायब, हमरा तो इएह ला टेंशन हो या कते समझबिए बच्चा जी का। चिक चिक। हयो, एम्हर आउ ना। चल चले चिक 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 चिक, चल चले चिक चिक, ए उनट गेलै, चले उनट गेलै। कोना समझाइए हम इनका? छोटकी कहलो कि लिअ खीर खा लिअ, मखान के खीर बनेलिए है, बुझलिए, बड़ा नीक जकाँ बनेलिए है। आ बाबूजी कहि के गेलखिन कि कनिया के पहिले नाश्ता खुआ देबै तब जाके कोनो काज करब। लिअ, खा लिअ, खा लिअ, खा लिअ। हाँ जा, बौआ कतऽ छथिन? चले चले चिक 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 चिक, चले चले चिक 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 चिक। गे दैया, गे दैया, आइयो अहाँ एतऽ पर ट्रेन चला रहल छियै? चलिए, आ चलिए, कनिया के चलिए। असगरे किया छोड़ देलियै चौकी पर? ने ने कनिया के जेबै। शादी से पहिले अहाँके कते समझैले छलियै आँय? चलू कनिया लग चलू। हमरा जोर लागैया। अरे कुछ नहीं होते, डर डर किया लागैया। लागैया? गे दैया, गे दैया, आ, आ, बैसू एतऽ पर। देखियौ कनिया खीर खा रहल छै, अहूँ खा लिअ 2 चम्मच, बुझलियै? आ कनिया के पास रहबै, कनिया के लोग अकेले नहीं छोड़ै है। ने हमरा डर लागैया। कनिया के, कनिया अहाँके एते सुंदर यऽ, अहाँके कनिया से किया डर लगैया बुझौ? दीदी खाली इएह बात बजै छथिन, हमरा अहाँ से डर लगैया। कनिया धीरे धीरे सब समझ जेतै, आ नहीं समझतै तऽ अहाँ तऽ छेबे छियै समझाबै ला। ए आ के किया है? बुझ, हिनका इहो ने बुझाबै छै कि हम हिनकर कनिया छियै। क्यों कक्का, की हाल चाल है? आहो चुपके चुपके बेटा के विवाह कऽ लेलहक आ भोजो नहि देलहक, पार्टियो सार्टियो नहि केलहक, आँय ओनाहिते रहि जाइ हमसब। बौआ, की भोज तिहार दियौ तोरा सबके? अरे ई अपना बेटा के केना केना कऽ कऽ बियाह केलहुँ, झूठ फसकर बाजि के, से हमर आत्मे जानैया। की भोज दियौ तोरा सबके? आहो कक्का, सुनलिया हम कनिया बड़ सुंदर है। हाँ रे, कनिया तऽ बड़ सुंदर है बुझला, लेकिन एकेटा दिक्कत है हमरा बेटा में, उ सरवा ढलेल है। से तऽ एको बेर बुझिते छियै बात के। एको बेर कनिया लग बैसबे नहि करै छै। समझाबै नहि अंगनो में नहि रहै चाहै छै, खाली बौआयल घुरतौ। समझाबै नहि छक बौआ के? रे समझाबै तऽ छियै, समझाबै छियै अपना भरि, की कहै छौ? अच्छा खैर छोड़ा, खैनी खिलावा। आहो काका, आय तऽ कनि हमरो तऽ मुँह दिखा देता ने अपना नवकी पुतहुके। बुझल, हम देखा दियौ कि जेबे अंगना देखेबे मुँह। आय हाँ, ठीक है, ठीक है। क्यों ना तोर कोनो भावो लगतौ? नहीं, तोर नहीं, भौजी लगतौ। हाँ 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 भौजाई लगतौ, अपन देखिया जा। ठीक है, ठीक है, ला अखन ला कनि जाइ छै, कनि मुँह देख लेबै। ओए तूहो लेकिन इएह में लागल रहै छै जो। ठीक है, चलै छी। आ हे कक्का, भोज देबे करिहक भौ भोज। अरे हेतै रे, होइ दिन कनि हमरा एकेटा टिसना यऽ की? एगो घरमे पोता भऽ जैते तऽ ठीक रहिते, बुझल? हेतै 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 हेतै। पोता हेतै ने तऽ हम तोरा सबके भोज देखियौ खियेबौ। महादेव चाहलखिन तऽ तोरा बेटाके विवाह भऽ गेलै, तब विवाह भऽ गेलै तऽ पोता केना नहि होतै? हेबे करतै, हेबे करतै। जाइ छै मुँह देखेला कनि। हे, मुँह देखाइ दैये दिहे, कॉपी पर लिखा दिए मुँह देखाइ। अच्छा ठीक है, ठीक है, दऽ देबै, दऽ जो। देबै, जाइ छियै। जो जो जो। हे भगवान, कहिया हमरा बेटाके दिमाग एतै, कहिया बुझि एतै जे ई अपना कनिया लग बैसतै, रमतै गमतै। आँय, एकेटा तृष्णा है भगवान कि हमरा एगो पोताके आँखि देखा दिह।